रे। बुझ, देख के नहीं चल होय है, देख के नहीं चल होय है। बाबूजी, हिनका की भेल छन? हमरा की है? हट, जल्दी ला गना साइकिल। जा जा। गना साइकिल। की भेलन बाबूजी? मंगलवा। बाबूजी, की मंगलवा। भेलन? उठ जल्दी, बांस के टोटा लाना रहो। बाबू, उठबै। चलना जल्दी से। की भेल हो? आज खून के धार बहात है। बाबूजी, जल्दी बांस के की टोटा। खाना हरबै की बात? की भेल हो? की बात छै? अहाँ सब नहि घर में रहै छी। अच्छा, झुन्ना लगा के देखियौ, झुन्ना ललवा के देखियौ। की कहलक? खेती बिना पूछल जोतवा लेलक। हाँ हाँ, आ चलो, आई लहास गिरा दे। कहाँ है हो, कहाँ है? आ चल, दू चार गो दिया ना। लिया ना, ये पकड़ो ना, चल। चल चल चल। चलू चल, छोड़े छोड़बै के नहि। छियै, छोड़े के नहि छै। चलो। कहाँ पे है? सोचे पीछे लाठी मारे के। छोड़े के नहि। छोड़े के नहीं है वो। छोड़े के नहि, कपार काटि छोड़ देबै। दुनू बाप बेटा के फाड़ दे। जे होतै से देखल जेतै। चलो जल्दी। जे होतै से चलो। आइ खून के धार बहा दे। ओ से हमहूँ भाई के कम छी, ओ जते बुझि रहल छै चुनावा से हमहूँ भाई के बेटा जते भेल छियै, तकरा तऽ बहिन जो के हम गैर में फांस कऽ देबै। खोजल हा ओ बुझै छै बस हम बड छी तेज, एकरा से तेज हम अपने छियै। हम कहबै नहि, हम जते बुझि रहल यऽ तते चुनावा से हम ओकरा छोड़बै रे। आज रे, उठने रे, उठने रे, उठने रे। ओतऽ तऽ बस हमरा उठा उठा रे, आ तू सुतल छै। जा जा जा, ई जा, की जा, कर कहै छी। ई तू की कर हका आय? सरिया जा जा जा। बाबूजी। त जा त से बैठे सुतियै नै। हाँ हां। तो हमरा बच्चा चूल्हा लग उठा उठा बजा लख। की कहला? उठा उठा बजा लख। चूना उठा के बजा? हाँ। कथी ने? खेत पर। कथी ने उठा के बजा दे कहां? खेत जोतबै छलै ताहि लए कहै छलौ। ताहि दुआरे? हाँ, रोकै छलौ। ओकर हिम्मत जे तोरा उठा के बजा देता आय, ओकरा त गोजार के मार देबै खाती हम। सरिया के तू सुतल छी। चल ले ना पास ना। हाँ, निकाल के निकाल। ओकरा छोड़ै छी तऽ चल। की बुझाऊ? चल रे। हमरा बाप के उठा के बजा देलक हन, ओकरा त हम छोड़बै नै हम। आय, हमरा बाप के उठा के बजा देत, ओकर ई मजाल? ओकरो बच्चा कपार न हम फाड़ि आय। फाड़ देबे के है कपार हम। खेती जोततै नै, ओकर बाप के लगल है, ओकर दादा के लगल है। चलो, ओकरा ही के देबै हम, पत्थर से देबै का। ओ बाबू। बौआ, सोचे बीचे कपार पर मार जा। बाबू, तू चिंता नहीं कर। छोड़बै नहि। छोड़बै नै हम। मारा बाबू, मारा, मारा बाबू, मारा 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 मारा। बौआ, तब तऽ मार फरसाला फरसाला। चल। फाड़ि देबै सीधे सीधे फाड़ि देबै। बाबू, एकरो छोड़े के ना है। की करियो? हमरा बाबू के तोहर बाबू उठा के पटक दे रे। वो सब घोड़ा के मार दे हो अभी। हमरा? हाँ, हो देखबा। तोर भाई तो खून बकरा देबो हम। खून की बाप रे, हो। खून त बकरा देबो रे। आज कपार पे फाड़ दिया। सच्ची सच्ची बुझाया हो। हैं? हमर ससुर के गाय पर भी गाय पर हमरा ससुर पर तू हमरा उछल, हमरा उछल, तू की बुझल छै? जोतरा नहि तऽ हाय की बुझाइ तोरा की बुझाइ छौ रे? अल्लाह। बसला फट जा। बांसला अल्लाह। फट जा, फट जा। सीधे कपार फाड़ि देबो। फाड़ देबो। तोरा। आइ छोड़बो नहि तोरा फाड़ि देबौ मारबो तोरा कपार फाड़ि देबौ। बाप रे बाप, ये बाबू बुझाए मर गया, ये मर गया बाबू, ये बाबूजी की केलखिन, की केलखिन? मार देलखिन, अच्छा करके मार देलखिन। हे भगवान। से तऽ कनिया हम मारि देलियै। ऐ तऽ मारि देलियै साला। पुलिस आबै, भाग चल, सुन तऽ सब भाग चल। भागू भागू। पुलिस आबै। बाबू है बाबू, और जमीन ठामे रह गया, तू दुनिया से चल गया है। आ बाबू है बाबू, और बंठा बाबू है, और भूतबा बाबू है। गमा गमा या सोना सन के बाबू टंदही चले गेले जमीन मामा के खातिर, कपार फरावर कॉलर कर गे। अब जिंदा रहता था जमीन तू भगता है, अब मरे के बाद अब जमीन पर केना तू भगवा को बाबू। जनुआ के जन्मल के छोड़बै नहीं हम कि हमरा बाबू के मारला कान जान से। खून के बदला खून लेबै हम, खून के बदला खून लेबै। बाबूजी पानी पी लेथुन, पानी पी लेथुन, हम गुस्सा के शांत कर देथिन, ये शांत करथिन। चलो, गुस्सा नहीं कर बाबूजी, गुस्सा नहीं कर, शांत कर देथिन गुस्सा के। क्या कि गुस्सा इंसान के बर्बाद कर दे छे, बर्बाद कर दे छे। देखलखिन नहीं की भेलै, की भेलै, गुस्सा में आबि कऽ गेलखिन लाठी पर उठा कऽ मारि देलखिन कपार पर। की भेलै सुना लगा काका के भऽ गेलै ने घायल। ताहि दुआरे कहै छै गुस्सा नहि करता थे। पता चलल कि चुना काका के सब लग हॉस्पिटलो गेल रहे, लेकिन वो तो डॉक्टर जवाब दऽ देलखिन, डॉक्टर जवाब दऽ देलखिन आब घर पर लऽ छै। की होते नहीं होते, पंचायती बैठते कि की होते, सेहो कुछ नहीं समझ में आबे हमरा की करते नहीं। लेकिन बाबूजी हम तो तैयो कहै छी हिनका कि चलत हुनका आंगन, चलत हाथ गोड़ जोड़ के हुनका से माफी मांग लेबे। चुप! माफी मांगबे ई कदापि नहीं होता है, ओकरा आगे नहीं झुके के कहियो, समझले ना? की कहै छी अहाँ, की कहै छी? बेटा ओते तमसाइके नहि छी, ओते तमसाइके नहि छी। एक तऽ हम गलती कऽ चुकलहुँ कि तामस पीतमे आबिके ओकरा एक मास मारि बैठलहुँ कपार। आब नहि जानि ओकरा की भेलै नहि भेलै, अभी हमरो नहि पता छै। तऽ ताहि दुआरे कन्या ठीक कहै छथिन कि सब गोटा जाकऽ ओकरासँ माफी मांगि लैके चाही। आ माफी मांगि लेथिन और दवाई दिलो के जे भी खर्च होते ना सब कहतथिन कि हम दऽ देबै। ठीके कहलू कन्या। चलू अहूँ। चलू सब गोटा चलू, जे खर्चा हेतै से खर्चा दै लए तैयार छी हम। ठीक छै। ठीक है चला बाबू। चलू चलू। बाबू सारा बात ओ जमीनमा के खातिर आत्महत्या करेला, आ कपड़ावा फोराई के चलिए गेला हो दुनिया से बाबू। ओ जमीन छामे रह गेला, दुनिया से चल गेला हो। ओ बाबू, ओ बाबू। ई की देख रहल छी कन्या? बाबूजी ये की भऽ गेलै? ई तऽ झुना ला झुना लागे मरि गेलै की? हे भगवान। वो के कहते हमरा बेटा हो, वो हमरा टूअर बना के चल गेला हो सहोदरा। भगवान, मर गेलखिन काका, बाबूजी मर गेलखिन काका। बाबू काका नहीं रहल आदमी दुनिया में। की केलखिन देख लेलखिन ना की भेलै हिनका कारण, हिनकर एक गलती के कारण एक इंसान के जान चल गेलै। देख ले तो कनिया, हमहूँ तऽ देखते छी, लेकिन हम की जाने गेलिए कि हमरा गलती के कारण ई परिणाम मिलते, ई परिणाम मिलते। बाबूजी चल तो कने तो का हाथ गोड़ जोड़ के पैर पकड़ के उनकर माफी मांग ले उनका से। बाबू हो सारा बात, ओ हमारा छोरी के दुनिया से तू आटा लिए गईला हो, बाबू हो सारा बात। कहलिए हमरा सबसे जाने अनजाने में बहुत बड़ा गलती हो गेलै, माफ कर देते, माफ कर देते। हमर बाबूजी के एक भूल के कारण आज हिनकर बाबूजी के जान चल गेलन। ई माफी के लायक तो नहीं चाहते, लेकिन फिर माफ कर देते हमर बाबूजी के, माफ कर देते। नहीं, ई माफी दिए के लायक नहीं, अहाँ सब माफी दिए के लायक नहीं छी, माफी दिए के लायक नहीं छी। बहुत बड़ा घोर पाप केलहुँ अहाँ सब, घोर पाप केलहुँ हँ, और एकर सजा छै मौत के बदला मौत। जहिना हमरा बाप के कपार फोड़ि कऽ मारि देलक हँ, तहिना अहाँके घर में से कोनो एक आदमी के मौत के घाट। बौआ, जे भेलै से भेलै, अब ओहि बात के बिसरि जा, बिसरि जा। तू कोनो आन छ, तू तो अपन छ, अपन अपन खून छ। अरे तोहर बाबूजी आ हम तऽ सहोदर छी, सहोदर। सहोदर नहीं कक्का, चाल नहीं खेला हमरा संगे, तू चाल नहीं खेला। जब भाई भैयारी के रिश्ता रहता तो ई बात होते नहीं करते। आज तू जे नीमक छिड़के एला हमर देह पर, जब हमर बाबू के मौत के घाट उतर गेलै। हट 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 अर्थी लंग से, हमरा बाबू के अर्थी में सेट के तू हमरा अर्थी के, हमरा बाबू के अर्थी के तू मैला नहीं करा, हमरा बाबू के अर्थी के मैला नहीं करा। तोरा छोड़बो नहीं, हम छोड़बो नहीं, हम अपना बाबू के जान के बदला हम जान लेबै, अइला कुछो करे पड़े। बाबू बाबू ओ केना तू घर के सुना कऽ कऽ टाइम चलि गेला। ओ बाबू हसरा चल चल, ओ बाबू हसरा ओ सौंसे घरवा के सुना कए के आया के ले चलिए गईला हो, बाबू हो सारा बार। किधर किधर पुलिस, किधर किधर बुझाई है वो सब केस कर देलकै। हाँ त्या द्वारा पुलिस हमरा घर लगे माय के माय। ई सोचना बाबूजी के दे पड़ते, बाबूजी के दे पड़ते, नहीं तो पुलिस पकड़ के लऽ जेतै, पुलिस पकड़ के लऽ जेतै। हे भगवान, जाइ छी दौड़ के जाइ छी। हे बाबूजी, हे बाबूजी कतऽ छथिन? हे भगवान, केना के कहियै केना के केना के ना सुतल जे बुढ़बा सुतल जे। बाबूजी बाबूजी भैया उठो ना यार, बाबूजी उठो ना। की भेलै, की भेलै? पुलिस आएलै, पुलिस पुलिस। बौआ बौआ उठ पुलिस एलै पुलिस एलै हाँ हमरा बुझाइए ओ सब केस कऽ देलकौ अपना आर पर ताहि दुआरे बाबूजी जल्दी से नुकारथुन कतौ नुकारथुन देखलिए पुलिस एमरे आबि रहल छथिन एमरे आबि छथिन ओ। कनिया हम भागि रहल छी दुनू बाबू अहाँ एने सम्हारि ले हाँ सम्हारि हाँ ले कि नहीं तखन जान बचाबथुन जान बचाबथुन ई बाहर से बाहर कोनो वकील के कका आ बिल्कुल वाला तो सही नहीं बात है। जान अगर एक बार अंदर चल जेथिन ना तो बाहर निकलना मुश्किल भ जेतै बौआ जाथुन बौआ ना। भाग जाओ भाग जाओ ना भाग बौआ भाई केकरो खोज रहल छथिन की आप कौन जी ई हमरे घर भेलै ओ चूनालाल और मंगरुआ कौन हुए आपका जी चुनालाल जी हमर ससुर जी भेलखुन और ओ हमर पति जाके कहिए कि साहब बुला रहे हैं साहेब लेकिन वो अपने घर पे नहीं छथिन दोनों कोई हर मुजरिम ऐसा ही बोलता है कि वो घर पे नहीं है झूठ पे झूठ झूठ पे झूठ ऐसा ही बोलता है मगर उसको ये नहीं पता कि कानून के हाथ बहुत लंबे होते हैं लंबे चूहा चाहे कितने भी बिल में चले जाए उसे शिकारी खोज ही लेते हैं इसलिए ये मनसुखा पांडे मुजरिम चाहे कहीं पे भी छुपा रहे उसे खोज के ही दम लेता हूँ मैं समझ गई ना जाके सीधा सीधा जाइए कहिए साहेब बुला रहा है जी कहलो ना नहीं छथिन अपने दोनों को घर पे सुनो बहाना मत बनाओ उसने मर्डर किया है और उस पे केस है और केस किसने किया मालूम ढोरबा कुमार ने केस और फिर मर्डर के भगवान की होते हैं लेकिन सर नहीं छथिन अपने घर पे तो हम किनका बोलबियन नहीं है तो वो आ जाएंगे अगर आ गए ना तो कह देना कि मनसुखा पांडे आए थे इंस्पेक्टर पांडे सीधे सीधे उनको कह देना कि थाने पे आ जाने के लिए अगर नहीं आया अगर मैं आ गया तो मैं नहीं बोलूँगा ये मेरा डंटा बोलेगा हे भगवान अब की होते आप बाबू दरोगा साहब गेला चलो गेलो गेलो जा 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 आया चला कनिया के कहै छी कनिया, पुलिस गेल पुलिस गेल बाबूजी पुलिस तो चल गेलखिन मुदा चेतावनी दऽ कऽ गेलखिन हँ चेतावनी दऽ कऽ चेतावनी चेतावनी की दऽ के गेल हाँ यह कि 24 घंटा के भीतर थाना पर इनका दोनों कोई के पहुंच जाएला अगर ये सब 24 घंटा के अंदर नहीं जेथिन तो फिर दोबारा पुलिस अयथिन तो इनका सबके बहुत बुरा हाल कर के लऽ जेतन हमरा तो कुछ नहीं पूरा है कुछ नहीं समझ में आवे की हो रहल है कन्या एगो काज करब कहलहुँ जाउ ढोरबाना ओकरा कने तो हाथ गोर पकड़ि कऽ आ कहबै केस वापस लऽ लेतै केस वापस लऽ लेतै नहीं तो पुलिस वाला सब पकड़ के लऽ जाता दुनू बापूत के की हाल करत नहीं करत जिंदगी भर के लिए सरा देत हमरा से जेल बाबूजी कि हिनका लागै छन लागै छन कि एते भेला के बाद भी जे इंसान केस केलकै हन ओ केस वापस लऽ लेतै अरे तऽ की भऽ गेलै एक बार जायमे अहाँके दिक्कत होया की बाबूजी कह रहल छथिन ने एक बार जाउ ढोरबा भैया से माफी कह मांगब आ कहबै केस वापस लऽ लेतै जाउ अहाँ सही बात कहै छी कनिया सही बात कहै छी अरे एक जाउ ने देखियौ ने प्रयास करियौ अपना भरि जाउ ठीक छै बाबूजी अगर ई सब कहै छथिन तऽ हम जाइ छियै हाथ गोर पकड़ि कऽ हुनकर पैर पकड़ि कऽ कहबै केनाहितो के केस वापस लऽ लेथिन। जाइ छी, अपना भर समय पूरा कोशिश करबै हम। जाओ। ठीक छै। जाओ। हे भगवान, कने तू ढोरबा मान जाए, कने तू ढोरबा मान जाए, ई केस वापस लऽ ले, लऽ ले। दफा भऽ जाओ यहाँ से। केना यहाँ सोच लेलियै कि हम अहाँके केस वापस लऽ लेबै? जहिना जहिया से हमर बाबू मरल हन आ ओकरा याद में हम जे एक एक आंसू के धारा बहा रहल छी, तहिना अहाँके हम तड़पा तड़पा के तोरा अहाँके खानदान के मारब। हम तड़पा तड़पा के अहाँके खानदान के मारब, तब तक हम चैन से नहीं बैठब। देखती, बस वो गलती के कारण तो घर का सजा नहीं देते। गलती रे गलती तो हमहूँ कऽ सकै छलियै। हम अगर चाहतू ना तऽ यहाँ के पति के तक नहीं तू हथी लाठी मार के मर्डर कऽ देती। लेकिन नहीं, एकटा अगर गलत भऽ जाए दोसरा गलती नहीं करे के चाही दोसरा आदमी के, आ से हम केलहुँ। हम बता देलहुँ अहाँके पति के, नहीं तो अगर ओहि पर उतर जाती यहाँ के पति के लाश गिरल रह जाए ओहि सामने में। एना नहीं कहती, नहीं कहती ना। देखी, इनका सामने हाथ जोड़े छी हम, इनकर पैर पकड़े छी, किया कि थाना फौजदारी कोर्ट कचहरी के चक्कर में इनको पैसा बर्बाद, हमरो पैसा बर्बाद, ऐसे केकरो कुछ नहीं मिला वाला छे। ताहि दुआरे कहै छी लऽ लेथुन केस वापस। वएह तऽ बर्बादी हम चाहै छियै कि जहिना हमर घर के बर्बाद केलक हन अहाँके ससुर, अहाँके घरवाला, तहिना हम अहाँके बर्बादी देखऽ लए चाहै छी, अपना आँखिसँ बर्बादी देखऽ लए चाहै छी। नहीं, हाँ। एहन बात नहीं कहथुन। हिनकर घर तऽ बर्बाद छै, हमर घर के बर्बाद नहीं करतथिन, नहीं करत हमर घर के बर्बाद। अखन तक तक केस जे हाई कोर्ट तक गेल हन, अगर हमरा सुप्रीम कोर्ट तक जाय पड़तै तऽ ओतऽ तऽ पहुँचबै, लेकिन अहाँके घर के हम छोड़ब नहि, बर्बाद कऽ के राखि देब, बर्बाद कऽ के। एना नहीं कहते, अगर हमर घर के आदमी जेल चल गेले तो फिर हमर घर के संभालते क्या, हमर घर द्वार देखते? लाले तुम केस वापस। ओ अहाँके मामला या अहाँके मामला ओ जेना अहाँ सॉल्व करू, लेकिन हम जे है केस वापस नहीं लऽ सकै छी। बौआ देख बौआ, तोहर हम पित्ती लगबो, तोरा जाके हाथ जोड़े छी, जे गलती हमरा से भेलो माफ कऽ दे। आब मिल रहल है ना तोरा करेजा के ठंडा? आँय, बड़का भे के मर्डर कऽ के तू जे है राज भोग रहल छ, आब ना करेजा के तोरा ठंडा मिल मिल रहल है ना? आँय, ओ तो गलती में बौआ तोरा बाबू के ऊपर बांस चल गेले और वही के कारण तोर बाबूजी दुनिया से चल गेल। जान बुझ के नहीं मार लियो बौआ, जान बुझ के नहीं मार लियो। गलती में तू केकरो मर्डर कऽ दहा, ऐं केकरो घर तू उजाड़ि लहा, केकरो तू घर जला दबहा, ऐं ई माफी ओना नहीं भेटे वाला है। एना हम जे है तोरा जे है गलती के प्रायश्चित नहीं करवा सकै छिया। हे बौआ, हे हे तोर प्यार पकड़े छो बौआ, तोर प्यार पकड़े छियो, माफ कर दे, माफ कर दे। हट के रह, हट के रह। ओ तो दोनों मुजरिम मेरा ही इंतजार कर रहे थे। हाँ, मैं ढूंढू गली गली और ये दोनों मिला अपनी ही गली। हे, इधर आ, इधर आ, इधर आ। लो जाओ दरोगा जी। तुम्हें क्या लगा जाओ। कानून से हम भाग जाएंगे? मैंने वार्निंग दे दिया था कि मुझे नहीं आना पड़े, अगर मैं आ गया तो मैं नहीं, मेरा डंडा बोलेगा। वही हुआ ना, अब देखो, अब मेरा डंडा बोलेगा, डंडा। चल, इतना तुझे मारूंगा थाने में कि ठीक करूंगा तुमको, बाप बेटे को। चल। लो जाओ। दुनू के वहाँ हाथ में बंद कर। बौआ बचा ले हमरा, नहीं तो हमर सबके घर परिवार सब आदमी कह देते। उठ रे, उठ। उठ के अभी डंडा से सुनना शुरू करूंगा। उठ उठ। ए नाटक नहीं कर। ए बाबा जल्दी उठा मेरे लड़के को, यहीं पे टंगड़ी तोड़ूंगा मैं इसको। बचा लेते हमर घर वाला, हमर ससुर के बचा लेते। सब तो अपने है। हाँ? कऽ दियौ माफ। ए, उठता है नहीं तो तोड़ो तोड़ो यहीं पे, चल चल जरा हाथ ला, है चलो। अब कुछ नहीं हो सकता है, कुछ नहीं होएगा अब, चलो चल चल चल। हम इनका प्यार करे छी तो चले दिन हमर घर में लागे। भावो होके पैर पकड़ैया, अच्छा बात है। दरोगा जी क्या हुआ? छोड़ दियो, ए दुनू आदमी के छोड़ दियो, ई केस हम वापस लऽ रहल छी। अरे क्यों तुम लोग को खाने का मजाक बना रखा है क्या? हाँ, जब मर्जी झगड़ा कर लो, जब मर्जी का बाप बुरा बाप करो, किसी का मर्डर कर दो, केस कर दो, और फिर कहता है कि वापस ले लो। हाँ, हम लोगों का इतना ही काम रहेगा क्या? और काम नहीं है हम लोगों को। ई जान बुझ के नहीं हमरा बाबू के मर्डर केलक, उ तऽ झगड़ा झांटी में धोखा से जे है कपार पर बांस लगले और बाबू के स्पॉट मर्डर भऽ गेलै। अब ताहि दुआरे ई गलती मानि रहल छथु, अब की करबै, एहि केस के वापस लऽ लियौ। ठीक है, थाने पे आके दस्तखत कर देना। ए, तुम तो दोनों भी आना थाने पे दस्तखत कर देना। पता नहीं कानून को सब मजाक बना के रख दिया है। बहुत बहुत धन्यवाद बउआ, बहुत बहुत धन्यवाद जे हमर घर आइ टूटे से तू बचा लेला। धन्यवाद की करै छथिन, गलती तऽ केलखिन इहे ना। आइ आइ जते हम दुनू प्राणी रो रहल छी, हिनका कुछ एहसास होय के चाही, अपने भाई के ही खून कऽ देलखिन। आँय बाबूजी, हिनका 20 बेर हम कहैत रहै छलियै कि गुस्सा से कोई काज नहीं करथिन, नहीं करथिन गुस्सा में आबि के कोनो काम, कियाकि गुस्सा इंसान के घर बर्बाद कऽ दै छै। आइ तक केकरो घर नहि बसेने छै, लेकिन फिर भी हमर बात नहीं सुनै छलखिन, नहीं सुनै छलखिन हमर बात। गुस्सा में आबि के लाठी परोठा चला कऽ काका के जान लऽ लेलखिन गुस्से में ना, गुस्से से घर बर्बाद भेलै नहीं। अगर हिनका पास समझदारी रहते तो दोनों भाई आपस में बैठ कर कोनो विचार करते जे हाँ भाई की करऽ के चाही आ की नहीं करऽ के चाही, से केलखिन ई आँय बड़ बुजुर्ग भऽ कऽ तैयो जे है केना संसार चलै छै, केना घर दुआर चलै छै, केना परिवार चलै छै, सेहो नहि हिनका समझदारी बात एलखिन मन में। जड़ जमीन के खातिर लड़े छथिन, लेकिन ई कहियो सोचलखिन कि जड़ जमीन ओते रह जेतै, लेकिन इंसान अपने में अपने लड़ मर कऽ ई दुनिया से चल जेतै, लेकिन जमीन ओते के ओते रह जेतै, ई कहियो सोचलखिन कि नहीं। एक बीता जमीन ला आई जान पर बनिया ले अते तो हिनका में समझदारी होय के चाही ना बाबूजी। हम हिनका सामने धिया पुता भेलिए, जहाँ तक कि हमरा आर के समझैथिन। एकदम सही बात कहलिए करिया, एकदम सही बात कहलिए। बहुत बड़का हमरा से गलती भऽ गेलै, बहुत बड़का। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। अरे एक बीता जमीन के कारण कते बड़का विवाद हमरा सब में छिड़क गेलै, कते बड़का। आ उएह के कारण भेलै कि एक गोरा के जान चलि गेलै ओहिमे। लेकिन एना नहि होबाक चाही, एना नहि हेबाक चाही। सही में ई सब कहलखुन हँ, कोनो बात होय तऽ आपस में बैठ के समझौता कर लैके चाही, समझौता कऽ लैके चाही। आ से समझौता नहि केलियै, मारि दंगा कऽ लेलियै। आ ओहिमे की भेलै, एक गोरा के जान चलि गेलै, जमीन तऽ ओतेक ओते रहि गेलै, लेकिन आदमी तऽ एहि दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमसब केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। किएकि समाजमे आइ काल्हि झगड़ा लड़ाइ जे होइए, इएह जमीनिये विवाद, जमीनियेके कारण, जमीने कारण भऽ रहल यऽ। ओ ओकरा कपार फोड़ि देलक, ओ ओकरा जानसँ मारि देलक। लेकिन एना नहि हेबाक चाही। कोनो बात रहए तऽ आपसमे बैठके 10 गो समाजके बैठाके आ आपसमे सुलभ कऽ लिअ, एना झगड़ा लड़ाइ नहि करब। नहि तऽ इएह हैत जे चक्करमे हमसब पड़ि गेल छलहुँ, ओ चक्करमे अहूँ सब ई नहि हो पड़ि जाउ।